नमस्कार दर्शन भी आए हम सबसे बड़का दुनिया में स्टाइलिंग भिखारी देखाबैया ओ मुंबई से भाग के अयलैया अपना मिथिलान गाँव में। कहाँ मिलैया अभी? कहाँ मिलैया हमरा? कोना चलि गेल? अहाँ सबके हम की देखाब? हे या यौ, हे या, हे या, उठू उठू, चलू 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 चलू। तऽ बैठू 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 बैठू, हमहूँ बैठब। बैठू बैठू बैठू। के नाम की है यौ? तो पहिले हमर नाम यह सेठ जी चुन्नू मुन्नू बिहारी लाल पांडे है। हमर घर है उ जोम गाछ पे, बुझलो? काम करै छियै? हम हमर स्टैंडरी भिखारी यऽ। हमरा हमर 1700 भिखारी यऽ हमरा लाट में बिजनेस में, बुझलियै? आँय, बुझलियै? हमर बिजनेस इएह यऽ, सबसँ बड़का बिजनेस स्टैंडरी बिजनेस यऽ। अहाँ तऽ हमरो से बेसी काबिल यऽ लागै छियै। तब की रहब, आइ काल्हि रहै पड़ैया हमरा, आइ काल्हि स्टैंडरी हमर। एना किया करै छियै अहाँ? ई तऽ हमर बिजनेस यऽ। हैं? अहाँके बिजनेस यऽ? हाँ। ई तऽ हम तऽ ढील आर पकड़ि कऽ बेचै छियै, तऽ वएह बिजनेस छै। ओकरे दबाइ बनबै छियै, भीख आर मांगि कऽ दबाइयो खाइ बनबै। छियै। अहाँ कोन सब बिजनेस करै छियै यौ? हमर बिजनेस यऽ से ने अथी बोतल बिछनाइ, टोल पर मांगि कऽ जे एना भरि दिनमे आनै छी, साँझ कऽ बना कऽ एगो पौआ वाटर आनै छी, पी कऽ आरामसँ घोलटल रहै छी। हमर जे चेला सब यऽ ने, ओकर तऽ टेंशन छोड़ि दियौ, बुझलियै? हाँ यौ। तब तऽ अहाँ हमरो से महान छियै। रहबै ने यौ। तऽ चलू, हम एगो मोबाइलो दए दै छी अहाँके। तऽ लाबियौ पौआ ने। पी कऽ कनिया से फोन करब। तऽ दियौ ने ओ। कनियो यौ अहाँके? हाँ। आरो बाप, कतऽ बियाह करलियै? पटना मे यौ। पटना मे? हाँ यौ। मुंबई से पटना में एल बराती? हाँ। रो बाप, एना किया यौ? एना अहाँके होइ छै। मोटगरो साइकिल देल, मोटगर साइकिल? हाँ। केहन रंग यऽ मोटगर साइकिल? पल्सर यऽ। पल्सरे यऽ? हाँ। चलू, आइ गाड़ी भए कऽ पल्सर पर चलै छियै। आइ काल्हि की करबै, ई तऽ वएह सोचैये जुग वाला जमाना बात आबि यऽ। गेलै। ओ बा, ई तऽ सोचैये वाला बात यऽ। तऽ आइ काल्हि वएह जुग जमाना आबि गेल यौ। आबिये गेल? हाँ। तऽ चलू, अहाँके जे छै केस तेस बना कऽ हमरा नाम कते टका लेबै पल्सर के? पल्सर के? हाँ, बोलू। बेसी नहि लेब, 1 लाख लेब। 1 लाख? हाँ। अहाँ अपन और बिजनेस के बात बताउ। और की करै छियै? इएह सब करै छियै। साँझ के तऽ आबै छै ओ पौआ फ्रीमे, चेला आर से लै छियै टाका, पौआ आनै छियै आ पी कऽ घोलटल लै छियै। और काम की मिलै छै? जे काम मिलै छै आनै छियै साँझ के आ पौआ आनि कऽ पी लै छियै आ बढ़िआँ बढ़िआँ सोरा बुआरी माछ आनै छियै कीन कऽ खाय लए। तऽ एगो बात करू ने अहाँसँ, पहिने एगो बात बताउ हमरा, अहाँ जोम गाछ पर नहि रहब? तब कतऽ रहबै? हमरा घरमे रहब। एहन सुनू ने, पहिले अपना आरके दोस्त लगा लियौ। लगाबू। नहि तऽ पहिने अहाँ रहू, हमरा से दोस्त लगा लियौ। पहले अहाँ पल्सर हमरा देब 2 टकामे, तब लगायब। अच्छा, दए दे पहिले। दू दोस्त टका नहि, तोरा अहाँके 10 टका दै छियै हम। हाँ, तऽ लियौ। लाबू। 10 टका दोस्त। हाँ, ओ लगाबू। सब शर्ट आर खोलि कऽ फेंकू, ओ सब हमरा नीक नहि लागैया। देखो कते स्टैंडी छै, अहाँके चमड़ो से बेसी स्टैंडी। मोबाइलो लियौ। फेंक देनी है या? मोबाइलो लियौ। अच्छा, ले लैया। केस आर सीटू नीक से, पहिले केस आर सीटू। ई स्टाइल हमरा नीक लागैया। हाँ, आब ई 10 टका यऽ। चलू, जाइ छी। नहि यौ, गुड। चल। चलू, आब जाइ छी, अपना आरके मूड बना चल एगो। चलू। आनबै इंग्लिश। हाँ, चलू चलू। इंग्लिश आनल जाय। हाँ, चलू, आब जाइ छियै, वएह हबे करब।